हम कुसुम झा एकटा खिस्सा कहि रहल छी। खिस्सा जे दन्त कथा सब हमसब सुनै छलियै से सब आब याद अबैया, तऽ किछु किछु शेयर करै छी, अहाँ सबके सुनबै छी आओर अहाँ सब सुनू, नीक लागत तऽ लाइक कमेंट करब। तऽ एकटा कौआ रहथि, ओ की केलखिन, मोरके पंख लगा लेलखिन। मोरके पंख लगा लेलखिन आ मोर लग गेलखिन। तऽ मोर लग जहन गेलखिन तऽ कहलखिन, मैं मोर हूँ, मैं मोर हूँ, हम मोर छी, हम मोर छी। तऽ कहलकै, मोर नहि छै तू, कौआ छै, कौआ तू, कौआ छै। तऽ फेर ओ की केलथि, फेर ओ कहलखिन कि माय, आब हमरा तऽ कहि देलक कि जे तू कौआ छै। तऽ कौआ लग गेलखिन, मोरके पंख लगेने रहथि। तऽ ओ कहलखिन, हम कौआ छी, हम कौआ छी। कहलखिन, नहि, तू कौआ नहि छै, तू मोरके पंख लगेने छै, मोर छै, मोर छै। आब हुनका तऽ भेलनि, नहि हम कौआ रहलहुँ आ नहि मोर रहलहुँ, तऽ एहन काज नहि करी। तऽ ई दन्त कथा सब छै, खिस्सा पिहानी छै। एहिना हम छोट छोट वीडियो सब लऽ कऽ अबैत रहब। हम कुसुम झा।